कते देर से बैसल छियै हाथ पैर धो के। लाओ खाना लाओ। निकालते तऽ रही। भूख से जेना बुझाइ हालत खराब है, पेट में चूहा दौड़ी जा। आ ई कथी लऽ के एलियन, दालि भात तरकारी? मर तऽ कथी आनि कऽ दो, जे बनतै घरमे सएह ने खैबै। हम दालि भात तरकारी खाय लए एलियै ससुरारि में हैं? तऽ कथी दो? लोग कर कुटुम आबे, मर मेहमान आबे तऽ मांस रे, मछली रे, मुर्गा रे, अंडा रे, ई सब दे कि दालि भात तरकारी खाओ। एहि पर से कहते तरुआ पापड़ दे दितियै बना के। बैसू पहिले। काल्हि खुना तऽ अहाँके देलक हन माछ बना कऽ घरमे। तऽ रोज रोज जे माछ मुर्गा तकबै, तरुआ तरबी तकबै, तऽ कतऽ से हेतै से? तऽ काल्हि ना देलकै, लेकिन अखन देखियौ तऽ ई पर पाहुन के एहन खाना देते, दालि भात तरकारी सुखले सुखले। फेर रातिमे बना देब। हम नहि खाबी खाना। हटाओ हटाओ खाना। कहै नहि है सेहा पर ई दालि भात तरकारी हम खाबै। ता पर कथी छियै, पाहुन छियै के कथी छियै? खा लिअ ने, किया हम नहि खेबै खाना। झूठे के घिनबैत बाप रे रहै। बाप। लोग के देखै छियै ससुराल में जा है तऽ तरुआरे भुजवारे 56 प्रकार के भोजन दे है बना के खाइ ला हैं, आ ई दालि भात तरकारी हम खायब? एते प्रतिष्ठा ना हमर अथी हो। खा लिअ ने, हल्ला नहि करू। हम नहि खायब दालि भात तरकारी। यौ मेजबान। बुढ़बा बाप खेतौ। मेहमान। हाँ कहू ना, की कहै छी? अरे जा 2-4 दिन खा लिअ, तकरा बाद इहो नहि भेटत। जरूरी नहीं छै। हम नहीं खायब दालि भात तरकारी। हमरा मुर्गा मछली चाही, नहीं तऽ अंडो कम से कम आनि दिअ। बिसैन चाही। जब तक बिसैन नहीं खाइ छी तब तक हमरा मने नहीं लगै। आना अन्न हमरा अंदर धसबे नहीं करै है। हे हर थेथर छी। कथी हे हर थेथर हैं? छी हैं? आँय यौ, ककरो ओहिठाम जे जेबै आँय, तऽ कते दिन खिया? तऽ दालि भात चोखा खाउ, मार भात खाउ। कुटुम छियै ने यौ, पाहुन छियै, घरके मेहमान छियै। लोक सब कहै छै अतिथि देवो भव। हाँ तऽ भगवान छियै, भगवान के जेना रखबै तेना। एक दिन ले अबै छै तकरा 56 प्रकार खिबै छै, आ जे जमामा मेहमान आ जमाय महीनो महीनो दिन सालो सालो रहै छै ससुरारिमे तऽ ओकरा घरे परिवार जकाँ नून रोटी खाइ छै तऽ खिबै छै लोक। तऽ कथी भऽ गेलै? कोनो जादे दिन भेलै हन? 1 साल 2 साल भऽ गेलै, 1-2 महीना तऽ भेलै हन रहला ना। तऽ 1 महीना करी भेलै, रोज रोज कतऽ छै, कतऽ से अयतै? जत्ता से होतै तत्ता से देतै, बुढ़बा आनि के देतै। अपन शरीर बेचो, नहि पूंजी नहि बेचो। नहि, ठीके छै बेटी, नहि नहि, मेजबान छथिन, ठीके कहै छथिन। आब एकटा करू ने मिरान, हमरा संगे चलू, बुझलियै? आ जे खस्सीके मांस पसन्द हैत से कीन लेब। हाँ तऽ चलू, पर रुपैआ दियौ। नहि नहि, रुपैआ संगे चलू ने। हाँ, कहलहुँ चलू। कि ई सीमेंट वाला बोरा छै, माथ पर उठा लिअ। हँ, आ ई बचि गेल छै, काटला नहि दऽ देबै, वापस कऽ देबै, 300 रुपया देतै। ओ। हँ तऽ ओहिसँ लऽ लेबै आ 200 रुपया छै। कथी के हर माथ छै? हम मेहमान छै, सीमेंट के बोरा माथा पर लऽ के जाउ आँय? मेजबान होइ छै 2 दिन 4 दिन 5 दिन के लेल। आँय, 15-15 दिन के लेल मेजबान नहि होइ छै। गै। आँय, जमाए छी, जमाए एना छी सुना करब। ना। जमाए छी, जमाए छी करब। दो ककर छै? बेटी के राखना छै तै लए के ई धरना खसा देने छै, 2 महीना भेल जाइ छै। हाँ, तऽ आँय? की नहि रहू? खस्सी के मांस चल चाही। जाओ। हमरा सब घर दिन में माछ। रहते होते तब ना खस्सी के मांस खिएबा, या मुर्गा मांस खिएबा, माछ खिएबा। हमरा घर में नहीं छै, आबो जो। नहीं, हम नहीं जाए वाला जा छियै। अपना घर में एते खइया आसानी से चलि जेबै अखने? अखने अभी 6 महीना रहबै तब बैस के खेबै 6 महीना। गै। खूब खा के जेतौ, एकरा मोटेबै दे तब दे। दिन। रहबै ना तऽ एकरा जे विदा देतौ कए ओहिमे रहल से छै। खाउ आराम। से कहै से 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 कहै कहै से हम दालि भात तरकारी खाउ। नहि, आँय? घिनबै लए छथिन खाली। घिनबै लए तऽ कथी, पूरा टोला मोहल्ला में घिना देबी हम। हाँ, जाउ ने, घिना दियौ ने। अहाँके 4 लोहिया थूक देत लोक। थूक दै है। जे घी बात छह कि छै, जामे छह तू? कथी छियै? ये गाम में लोक चलै छियै। घिनबै लए या लोक के जमा कहैया, नहि घर आबै छै। जमैया बैस गेल, घर जमैया भऽ गेल की के जवाब? हौ? हाँ, कहे दियौ, कहे है तऽ कहे दियौ, हम खेबै बैठ के आराम से। कहाँ के लऽ तोहर बाप कमा के राखना छौ ये? ए बुढ़िया, ज्यादा नहीं बोलू जे कह देली हँ। बाप चुपचाप कमा जाओ, के मछली लऽ के आओ हाट पर से। बापा घर से पैसा लाबे की? जहाँ से लाओ, खून बेचू, शरीर बेचू। हमरा अलग रुपैआ नहि छै। अरे दा है नहि ना। छै आ रुपैआ? रुपैआ चाही एकरा- तऽ हमरा जकाँ एना जौन सुनल। जकाँ खटू। हे, एकरा से मुंह नहीं लगवा धी जमा से। कथी? एकरा विदा कए दे अपना घर वाली कतऽ के ले विदा आ। करबै? हम नहि लऽ जाय वाला छी। जा। गै, अपना 6 घर। महीना बैठ तू के तैयारी खेबै। कर, हम अबै छियौ। कतौ नहि जेतै बेटी, एते रहत। भले हम चलि जेबै, लेकिन ई बेटी एते रहत। हँ तऽ जाउ ने। हम नहि रहब। एकरा राखबै तऽ उ दौड़ दौड़ एते महिला लगा दै छै। किया रहब? हम खेबै, हमरा जल्दी लाउ मांस मछली आनि दिअ, अपना हटिया पर घर में खेबै। आदमी बाबा बानी रोटी पकड़ि नहि चैन से खा दै छनि, आ एतऽ आबै छथिन तऽ माछ छै, मुर्गा ई उ। तू हमर पैछ किया नहि लड़छा बुढ़िया? किया हमर पैछ लड़छा कर? किया लड़? की कहे ए, हमेशा हम अबै छी। देखी, नीक एकरा नीक विदा जे करू। खाय के रहे ना तऽ ससुरारि में जाके बैस के 6 महीना बैस के खाओ। घर पर तऽ कोटा वाला चावल खाइ छलियै। बोलो जो आँय? कपड़ा लए लिअ तऽ जल्दी। हमरा आब माय तऽ कमाइ छै छौड़ी बा। नहि रहतै, नहि धरना खसेतै, एकरा विदाई करबै हम। कतऽ विदा कर? हम विदा होय वाला नहि छियै, एते आसानी से जाय वाला नहि बेटी छियै। के तोरा से बियाह केलियै अपने ला राखै ला हरदम? और नहीं नहि रे तऽ माँ। की? अहाँके संपत्ति में बेटियो के अधिकार रहे है, जमाइयो के अधिकार छै। ए हर, छै बैस के घरमे। खेबै, जादे करबै तमे आधा के हिस्सा फटवारा कर घर में खला ढुकै छौ, माछ मांस नहि खाय होइ छौ अपना घर में। घर में हमरा नहीं मिलै है तब ने हम ससुराल में ली। हां तहन क्या देना ये हमरा ई घर तहन में? का देन है बुढ़िया कहीं? एकटा टका आब नहि चल यऽ। 500 रुपया एगो हाफ जाइ छै मांगे मांगे में दारू पीबै। हमरा एकटा टका एखन छेबे ने करै। घिना लने जकाँ। देखै छी, देखै छी। एहन छलै एखन कमाइते अपना घर पर रहैत, एलै 2 महीना धरना खसा देलकै। हम नहि कमेबै खटेबै, माय कहली जल्दी दियौ ने 500 रुपया। नहि छै हमरा एको टका, जल्दी आब निकल जा। नहि निकलबै, हम थाकल छियै, कनि माथा में तेल लगा देब, कनि मालिश कऽ देब, घर में छी। मालिश कए दे, इएह टा धी जमा छै और गाम में लोक के जमा नहि छै। आइ निकालबो तऽ आइ निकालबो घर से, देखैत न रह। सुन ए फुलदाई, ओ चोर बढ़िया तरीका से घर पे भमिया दे वहाँ वहाँ। मन सुखा रे। ए मन सुखा। कक्का तोरे ओहिठाम चल। की बात, महींस कुटला चल लेलियै? हमर बाबू हमरा बात कहलक छल कि महींस भोकरे हो जो। कहलियै बौआ 1000 रुपैआ दे। किया हो, किया कोई काज छ की घर में कुछ? नहीं नहीं। दवाई उवाई नहीं नहीं, दवाई के नहीं जरूरी छै। तऽ? बेटी जमाए छै ने। हाँ बेटी जमाए, हाँ। तऽ कनि जेबै, कनि मासु लेबै आ किछु आओर सामान सब छै। हाँ दऽ देबौ, बहुत जल्दी दऽ देबौ बौआ। बुझा हो बुढ़बा, हो हो केनको तोरा बेटी जमाए के शरम लिहाज नाम के चीज नहीं छौ। हैं? अरे एते दिन है गेल बेटी जमाए आइ एलै काल्हि चलि जाइ है, आ एते दिन से रखने छहक तऽ किया बेटी के विवाह केलहक? हैं? नहीं करता हो, किया समझाबै जमाए के कि नेमान एतऽ किया रहै छै, हमरा लोक सब उलहन दैया। ए बाबा बाबा भागलौ भागलौ। हैं? रुपैआ की मांगि देलियौ, रुपैआ की मांगि देलियौ, लगला हमरा प्रवचन दिअ। है नहि देबाक छौ तऽ नहि दे, बेटी जमाए हमर छै, घर हमर छै, खियाबै छियै हम, 1000 रुपैआ लेबौ। हाँ तब किछु बढ़ाइए कऽ देबौ, बुझली ना? अहें एहन एहन ससुर न बेटी जमाए के मन बहका के राखि दै है कर, आ इएह मन बहका रहै ने ना तऽ कोई काम धंधा नहीं करे आ ठाठ से उ तऽ बुझे है हमरा ससुराल में मान दान तऽ होबे करे है, तऽ काम काज किया बढ़ब। ओना अहाँ ने एकदम अपना जमाए के ने कोरि बना के रखने छियै, कोरि बना कऽ। रे बौआ, बुझलियै? जहिया बेटी वाला हेबे तहिया बुझबी, कोरि बना देलियै रे। बेटी जमाए जो अबै छै तऽ भगवान होइ छै, बुझली ना? हमरा सबके बहिन नहि छै, हमरा सबके बहिन के विवाह नहि बहिन भेल नहि छै। हमर बहिन ससुराल में नहि रहै छै, कहाँ अबै है, कहाँ 6-6 महीना हे, बैठे कहि है। देलियौ, देबाक छौ तऽ दे आ नहि देबाक छौ तऽ बेइज्जती नहि कर। अच्छा सुना, हम तऽ एडवाइस दै छलियै कि नीक बात कहै छलियै, नहि समझ कोई बात नहीं। हाँ तोरा 1000 रुपया घर पर आके लऽ लिहा, फिर हमरा दऽ दिहा पैसा, मगर तोरा नीके ला कहै छलियै। नीके ला कहै कहीके। छलियै, जेना फोकट में मांगै छै दामाद बेटी हमर आ करेज जरै छ तोहर। हैं? ओ हमरा किया करे जरते हो? जता केहन छै शनिचरी जे कहियो सासुर जाके नाम नहि लै छै, कहियो नहि जाके नाम लै छै, आ खाली कहत हम नैहरे मे रहब, नैहरे मे रहब। ई कोनो बात भेलै? शनिचरी छियै? की भेल? कोना कतऽ जाइ छियै? काम छलै तै दुआरे जाइ छी, काम से। काम से जाइ छियै? हाँ। अहाँ कतऽ जाइ छी? पाहुन घरे यऽ? हाँ घरे छथिन। हमहूँ जाइ छलियै कोइ कामे सँ। की भेलै? ताहि दुआरे नहि कहलहुँ जे पाहुनके एतै देखै छियै अहाँ सबके, ताहि दुआरे। सासुरमे नहि मोन करै जाइके? हाँ किया नहि, कियाकि से के कमेल खाइ छी, अहाँके बाबूके कमेल खाइ छी, ताहि दुआरे अहाँके करेज पर ने एकदम सर लोढ़ी गुड़कऽ लागल आब। आय कोनो बात भेलै पुछली तऽ कोनो किया खराब बात पुछली अहाँ एहन बात हमरा? देखिए बेटी के लोक बियाह करै छै सासुर बसल नैहर मे सासुर रहै ला नहि। बसै लए। की है बेटा रहतै my बाप लग आ बेटी चलि जेतै दोसरा लग। आँय? तऽ ई तऽ भगवाने के रीत बनायल छै, भगवाने बेटी ई तऽ भगवाने के बनायल रीत छै ने। आँय? जे हाँ, बेटी रहै तऽ छै तहन आन घर के पराया घर के भऽ जाइ छै। नहि नहि, रीत पराया बनायल घर के अपन भऽ जाइ छै। सुनू ने, तऽ रीत बनायल छै तऽ अहीं जकाँ कोनो हमरा my बाप नहि पुछैया, अहीं जकाँ कोनो भाय भौजाइ नहि पुछैया जे नहि जायब नैहर। आँय? नैहर मे कते दिन भाय भौजाइ? कते दिन? साल भर पर, 6 महीना पर, 2 साल 1.5 साल पर जेबै तऽ मान आदर होइ छै। आ ई दौड़ दौड़ के जे हार में से हम घर बना के रही, हाँ, ये। तऽ कोन माया आदर? हाँ। कथी के? कमेल खाइ छियै my बाप के, आगि पड़ै छै सौंसे गाँव मौगी मर्दाबा के। जाउ। आगि पड़ै छै सौंसे गाँव मौगी मर्दाबा के। अहाँके से के नहि कमेल खाइ छी, अहाँके बाप के नहि कमेल खाइ छी, तखन से इज्जत करै छी, ताहि दुआरे हमरा प्रवचन देने जाइ छी। My बाप के कमेल खाइ छी, अहाँके से के कमेल नहि खाइ छी, बाप के कमेल नहि खाइ छी। हाँ एखन हमर सैया छै एहिठाम, हमही छियै, 5 गो धिया पुता जन्मेबै सेहो एतै रहतै, एतै घर जमाइया बस में सब सिया। कहबै कने भाय बाप के बढ़िया से बना ले तऽ महा। हाँ, गे अहाँके कला आगि पड़ैया अहाँके कला आगि पड़ैया हमरा किया दूसै वाक लोक सबके अच्छे नहि लागैत रहै सोहनता काकी गे। हँ, एना सुन ने बा। की की कहै लए चाहै छी ले कह हमरा। गे की कहबो, कक्को मिललो छल तऽ कक्को के नीके बात हम कहलिए कि बेटी जमा के कते दिन तक घर पर रखबहक। अरे बेटी के विवाह कऽ देलक तऽ ओकरा कहक ससुराल में बसतै घर। आ तोरो इएह बात हम कहै छियौ, अहाँके नीक लागै छौ? एते दिन से 6 महीना से बेटी जमा घर पर ढोरस याद आके रखने छै, आ तोहर बेटी के देख के तोहर जमा के देख के गाँव घर के लड़की सब सीख गेल हन। हमरो बहिन कहै छै भैया हमहूँ आबै छियै रहबा बैठ के। कहै छै बौआ बड हेहर जेबे नहि करै छै, की करियै धी जमा कऽ नहि जाइ छै, हेहर छै। हेहर है देखी हर चीज के सुधार छै। काँच करची के पता है केना लिबायल जाइ छै? गरम कऽ दै छै आ जेना मुड़बही ने तेना मुड़ जाइ छै। अखन ओ काँच करची छौ, जेम्हर घुमेबही ने तेम्हर ओ घुमि जेतौ, मगर तोरा सख्त करे पड़तौ। बौआ की कहबो, हरदम कहै छै कि मुर्गा अंडा ला, मुर्गा मौसला, खस्सी मौसला, ओकरा माछ ला, तंग कए देने छै हमरा। फोकट में ओकरा तो मिलते है तो कहतो ने। एक काम कर, हमर बात सुन काकी, सुन। कोना भगेबै? ये सुन ना हमर बात बुढ़िया कहीं के। कोन? सुन, एगो हम बात बताबै छियो, उ तू ढारस धरबी ना तुरंते लाइन पे आबि जेतौ। कथी देखा दे ना। काका तू अहाँ दुनू प्लान बना ले, कहि दी कि जे हमरा एते इमरजेंसी भऽ गेल हन जे हम जाइ छी ओतऽ सिमरिया, सिमरिया में हमर बहिन रहै है, ओ गेलै हन तऽ ओकरा इमरजेंसी भऽ गेलै जे हम दुनू प्राणी गेल जे अबै लए। आ देखी तू दुनू चलि जेबही घर से, ओकरा देखे वाला कोई होतै नहि, पैसा दिए वाला खुआबे वाला। देखी ओ पटपटा के नहि भागलौ घर से, तू हमर नाम पे कुत्ता पोसि दी। हाँ एना सुन न, कहबै कि हमरा छाती में दर्द करी, हम जाइ छियौ बहिन हमरा बजेलक हन पटना में, हमर बहिन छै, कहलकै या तऽ बेटा के दवाइ कए देबो, हम जाइ छी दुनू गोर। हाँ एनाहिते बहाना बना अरिया देखा देली तू हमरा, बना दिमाग चलतो बहाना तू बना के देखी यार। नहीं ओ भागलो पटपटा के तऽ हमर नाम बदलि दिया। कहै छै बौआ निकलबे ने करै छै, नहि जाइ छै, कहै छै रहबै। हाँ ताहि दुआरे हमरा की कोनो नीक लगै छै थोड़ा। सुन ना, कहाँ जाइ छलियै एम्हर? जाइ छलियै खेत दिस। जो जो कनि हमहूँ आबै छियौ, महींस के खुटल नहि छै बाध में, कनि देखने आबै छियौ। कोनो ठाम देखियै ना तऽ तोहूँ कहियै जे एकटा धी छ कि जामे छ। ए ओ सार के मुँह लगेतै, सार हमरे गरिया दे। बाप कमे ना रहो, कहै छै एहिठाम रहबै। सर हमरे गरिया देत। आब धी जमा के मारबै से हेतै से कहत? नहि मारल तऽ नीक नहि, ई बात अच्छी बात। जाइ छियै बौआ। जो ये भेलै व्यवस्था मुर्गा मछली के? नहि भेलै। नहि लेलक बुढ़ा बुढ़िया? कतऽ से बुढ़वा बुढ़िया अनतै? अहूँ एकदम से हल्ला। सी नंबर के लेकिन घट्ठा रहे बुढ़ा बुढ़िया, हैं एको अति ओकरा नहि सोचे सोच विचार नहीं कर को जे धी जमा घर में बैठल है तऽ खाना पीना नीक नीक दिए बना के। हैं मैं बाबू अंगना में आ छाई तूहू तेने छा कि मैं बाबू के पैसे लड़े छी ने? एकटा बाबू रहे से के पैसे लड़े आ नीक नीक चोरा चोरा के खीबै, सेव रे समतोला रे अंगूर मंगा मंगा के खिएतै जे देह में ताकत रहतै। नहीं खिबै छी से कहू ना। कथी तू खिबै छी तऽ बुझि गेलियो, my बाप के खाली पैसे लड़ न जइहो तऽ तारबा चल के भात ढेला फोड़ि फोड़ि के खइहा घर पर जाकऽ। सुनू ने, ठीक छै ने? एतने गोसाउ ने, मैं बाबू बाहरे गेले हन, हमरा होइए जे नाही ले कोनो खस्सी बकरी या चाहे मुर्गा कुछ ने कुछ लऽ कऽ तैबे करू। मुर्गा खस्सी बकरी लाबे ला जाई तब घर में कुछो तो बनती, तरुआ भगरुआ सब छानती ना, नहीं तो बेसन के कचरी उचरी छानती। हम उहे ला बैठल रही, अहूँ चलि गेली, बाबुओ चलि गेली, माइयो चलि गेली। चलि जाई थाना एलू। की बात छै बाबू? हाँ लऽ कऽ एलहो मुर्गा? मुर्गा? हाँ हाँ लऽ कऽ अबै छियौ अखन लऽ कऽ। जा बुझा बुढ़वा पहिले खरीद के रख देल छलै घर में की? हाँ, बुझियो एहन ससुर भगवान सब के दे। जा ई कोन बात भेलै बे किया फेंकी है? जा। हाँ यो पगला गेली हन कि सने गेली हन? आब सन कलौ हँ, एते दिन लऽ कऽ नहि सन कल छलौ हम। हाँ। बाबू निकल घर से निकल। एना सुना ना। बहुत के छ तू? के छ तू? के छियै? एना सुना ना। बेटी छियै। बेटी छै? हाँ। सुना ना, दाइ हाँ। फोन केलकै हमरा पटना से। की? छाती में हमरा दर्द उठि गेल बुझल, कहै छै या एतऽ जच्चा के दवाइ कए देबो, चल अपना आर के ई सब रहतै अपन। नहि एकरा सबके भेज दै छै घर में, ताला मारबै दुनू आदमी, चल। हाँ निकल। कतऽ जेबै? कतऽ नहि जेबै। हमरा आर के जाइ छै पटना। हाँ तऽ कोई बात नहीं, पटना जाओ। तोरा आर के निकालि देतै घर में, ताला मारबै। कथी एगो बात? ओहि दिन से तऽ हमे नहि मुँह लगाबै छलियै। हाँ सहिए ने हमर घर वाला कहै छै लोक ससुराल में कला रहै छै। आँय? तऽ 6-6 महीना गे, 6-6 महीना। 6 साल रहितो त तऽ एको बेर नहि तू बजती तऽ पुतहु पुतहु छै ने। छै आ हम बेटी नहि छी हाँ तऽ पुतहु पुतहु अपना घर में जो रही है अपना घर कतऽ होइ छै साल रही है अपना ससुर वएह ने रही है कहै छियौ एतऽ से तू कहै छी जे अपन घर ओतऽ छौ ओतऽ से हमर साउस कहै छै जे अपना घर जो हमर घर छै कतऽ से कतऽ हैया ओकरा लग आँय? हम कुछो नहि लै छी, चटाइ लाउ। हमर घर चटाइ लाउ। चटाइ नहि लाउ सामान लिअ आराम करबै चटाइ पर कतौ नहि जेबै सामान ले आ कतौ नहि निकाल जेबै। चल निकल कतऽ जेबै सामान घरवला लऽ के कऽ? माथ निकल जेबै कतऽ निकल जेबै तऽ सामान बोल लऽ कऽ? जेबै घर में ताला मार हम कतौ नहि जेबै। देखै छी देखै छी देखै छी गए बाप रे बाप चाहे एनाहिते करे तऽ भागि जायत मेहमान लेकिन मेहमान जाय वाला गए कुछो नहि हम पगलेलियै हन हम सही छियै हम नहि जेबऽ तऽ नहि जेबऽ नहि जेबही नहि। किया तू नहि नहि जेबही जाइ छी तऽ ओहो हे हरा नहि जाइ छौ हे ओ सब बात नहि सुनऽ के छै हे रा आ- जतऽ हम रहबै ततऽ ने हमर सिया रहतै आँय एहि लऽ कऽ एहि खुट्टा लऽ गाड़ि कऽ देने खराब छै भऽ गेलै हम बाहर जेबै जतऽ घर छौ ततऽ जो केतनो कुछ कऽ लिअ हम जाय वाला बेटा नहि छियै चल पकड़। बुझलियै ने जेना कुत्ता के नेंगरी काटि के गाड़ि दे तेनाहिते हमरो नेंगरी चल, चल। पर गालल छै जा निकल जा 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 देखियौ देखै देखै छियै देखै छियै फेर जमा छी तऽ- ससुर छी तऽ ससुर जकाँ रहू ने तऽ हाँ, चोट पकड़ि के जमा बजा छी देब। तऽ जमा ए, जकाँ। ए, जमा जकाँ। हमरो बजा देब। बुढ़बा के हाथ लगा हम दे। हटाबै तऽ साफ छी तऽ साफ निकाल, जकाँ रहू। कतऽ जाब नहि जेबै हम निकाल कोई भरि गाल हमरा नीक नहि कहैया नीक नहि लोग कहै। हमरा नहि नीक नीक खियाबै तऽ कहबे नहि करब हम तऽ जाइ छियै रोड पर जाके हल्ला करबै चिकरबै कतऽ चल हल्ला करबै? कोढ़िया चल हल्ला करबै। हट जा। कतऽ नहि हल्ला निकाल दूर करबै? हाँ जाइ छियै मर जेबो दुनू प्राणी से हुक दैले नहि अयबो नहीं आई है अरे कुछ दैला नहि एबै एखन दूरा पर। पुतहु नहि छै बेटा नहि बेटी छै जे एगो काज करे ने बेटी जमाय सेहो काज हम नहि नहि करबै करबै हम नहि करबै। नहि करबै मरतै तऽ कोनो क्रियाक्रम नहि करबै मुर्गा आइ के बाद मर जेबै। मांस खाता चल, सब चल, दिन हिनका आनि कऽ खियाबियै। खस्सी मांस आइ माछ हे हर नहि तऽ हे हरा नहि तऽ तंग कए देलक घरमे जबरदस्ती नहि करितियै पैसा हन नहि यऽ कोटा अरे एकटा से छोड़ा से मंगलियै 1000 रुपैआ तेहन तेहन गप कहलकौ अरे तोरे ने जमा छौ हाँ, नहि पूछी की की कहलकौ पाइ दै लए तैयार तऽ जरूर भेलो लेकिन हे करेजा कटि गेलो तखने हम कहलियै ना आइ जे हेतै हेतै आइ हमरो ओ कहलक खेतमे जे हमर बहिन आबि रहल छै हमरो अहिना से गाम घरमे अहिना करबी तू जमा कराय कऽ आँय? एकरा ये निकालि देबै नीक केला ठीक नीक केला जो नीक अपना घरमे रहिया केला। माछ चाही मांस चाही सब दिन हिनका आ भात नहि नीक ई लागै। जमाय केना करतै हम जमा जमाय छी, भेली ना आ, जमा छी, जमा आ, कोई तऽ ना। नौकर नहि कोई बनेलहुँ। ना बेटी चल बुढ़िया तै नहि मुर्गा मछली मांगबै खाय लए तऽ नहि देबै अहाँ खाय लए आँय? मुँहमे हुराइ छी हुराइ छी देखै छी देखै छी जे कम से यौ, कम हे दिया ने सासुर में लोग के कोई मानदान होय हमरा बाजऽ नहि कहै छी दिअ। ससुराल में अहाँ सब भरि गाम घिना देलह हँ। कखन मानदान हैत? बुझियौ तऽ कथी जकाँ छी जो बेटी छी अरे अहाँ तऽ कुकुर छी चल ना। कुकुर देखियौ देखियौ हाँ, कुत्ता जमा के लोग कुत्ता भी कुत्ता। लागतै आँय? लोक नीक कुत खा के रहै